ई घर वाली हमर छियै। ई घर वाली हमर छै। ई घर वाली हमर छियै भैया। हमर घर वाली छै। नहीं, हमर छियै। ई हमर घर वाली छै। ई हमर घर वाली छियै भैया। तू जा कभी चाहते। तू जा कभी चाहते। हमर घर वाली छै। हमर घर। हाँ भैया। कहाँ से दाम कता के रोज बौआ? ए ये ले भैया, ये ले। भैया प्रणाम। नहीं के रहो बौआ। भैया भौजी कतऽ रहि गेलो? आबै हो भौजी। हमर सब बराबर रहते की बात? बैठुए भिड़िया वाली। आब हम ने चारू धाम के तैयारी में निकलि गेलियो, बुझली बौआ? हाँ आब भैया। हम बूढ़ भेलियै, आब तोर के काम काज में आब सब चीज करै छी, घर के देख रेख। आब हम कते दिना जीबै? कहली जाइ छी आब चारू धाम घुमि एबै। नहि ओ जा पड़ते, आब बूढ़ भेलही। छोड़ तऽ कैला जाइ छी चारू धाम? आ बुझलक कि कनिया ले हम जाइ छी, आब कहिया एबै एबै नहियो एबै हेतै तऽ ओने आब रहि जेबै। तोर के दुनू भाई अपना में बड़ी मिलान से रह जाइ छियै। नहि झगड़ा नहि करू मैया। आ कनिया तोरो कहै छियै नीक से रहिय, आ हम जाइ छियै। आ जे हेतै खेती पथारी अपना में नीक लखा सब चीज बाँटि फाँटि के लिह। मैया। हाँ बौआ। बौआ प्रमोद के समझा दे, ई कोनो काम काज नहि करे है, भरि दिन घूमे फिरे है आ खाइए बखन में आबे, एतेक राज काज हम असगरे करबे। नहीं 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 करते की से बौआ है, घर के सब चीज देखी है। आब मैया नहीं जाऊ न यो। नहीं नहीं बौआ हम जाइ छियै, देखला आब सबके आब हमर कोन उमेर छै, आब उ घर में रह के ये माया जाल में कतेक फंसबै। हमहूँ भगवान के सेवा करै ले जाइ छियै। तीरथ करे ले कोई नहीं रोके है, मैया के मन लग गेले चारू धाम जेबे ते जा दियो, एमे तऽ कोनो मैया बात। कहै छै एबे न करबै घुरि के। आब केना हेतै नहीं हेतै, ओना गेला के बाद आब हमरा मने के बात छै, आब वही देवी देवता में रमे जेबै, कोन ठेकान। मैया हमर चिंता नहीं करे। नहीं नहीं एते भैया एते घुरि के की आब जाइ छै। हाँ। एते घुरि के एते चारू धाम कर के मैया घुमि के एबे टा करिय। आब जेना हेतै, आब आबे के हेतै तऽ एबे करबै, लेकिन हमर आशा नहीं करे जाय जा। आ तोर के नीक से अपन घर में मिला के तू जेठ बर छ, नीक से रहिय। ले जाइ छियै तऽ बौआ सब ले मिलाइए के रहबै भैया, सुन न, आ कह कहियो झगड़ा भए गेलै तब नहीं करिहे। तू छोट छी ने तऽ जेठ दाजू जे कहै छै से मानहे। आ 24 घंटा पैसा मांगैत रहै छै तऽ हम कतऽ से ओकरा पैसा दिए? 24 घंटा ले, पैसा कमेते तैसा नहीं है, नहि खाली मांगिए पैसे। बौआ। ना झगड़ा झगड़ा भए जेतौ तऽ कथी करबू? नहीं झगड़ा तगड़ा नहीं करिए, दुनू भाई में मिल के। आ कनिया रहते, कनिया तूहो नीक बेजा बुझै छ, जेठकी पुतहु छ, नीक से देवरो के ख्याल करिहे। ले बौआ हम जाइ छियै, आब हमर संगियो साथी सुन ओहिठाम आसिया छै। ले बाबू नीक से हेतै, रहिया। जाइ हेतै छी मैया, बाबू। हेतै हेतै भैया। हाँ बौआ बैठ, की बात? भौजी कतऽ गेलौ? ओने बाड़ी झाड़ी में काम काज करैत हेतै। हरदम बाड़िए झाड़ी बाड़िए झाड़ी, हमरा भूख लगल छै, कहि ने भात खेबै हमे। अरो भनसा करल छै घर में, आ काटि के खलेबै नहि तऽ भौजिए काटि के देतै तबे हेतै। भनसा करके नहीं नहीं हम काटि के नहीं खेबै, भौजी कहू देले। मर काटि के क्या के नहीं खेबी? पर किया खेबै? और उ काम काज दोसर भौजी करै छै। छियै, घर के भौजी छियै, एखन गार्जियन छै, मैया चलि गेलै बाहर, के देतै हमरा? अपने सब लेबै। 24 घंटा वएह काटि के देतौ खाइ हाँ वएह देतै। भनसो करके काटियो के खाइ ले। हाँ ओ भौजी देतै, भौजी के बाप। नहीं से वो हरदम नहीं देतो खाइ ले, ले काम कर छु, काम बा रुकि जेतै कि नहीं रुकि जेतै? नहीं देतै, अपने नहीं देतै। रहै छै घर में तब ते देबे करै छै, जब काम करै छै कोनो तऽ अपनो। हाँ तऽ ओकरा बोला के आनू। हम काटि के खाइ छियै, तू नहीं खा सकै नहीं हम नहीं खेबै, नहीं खेबै हमे। अरे तू तऽ दोसरे रंग के छी, अनगुते जाइ छी बोलै ले, साँझ के आबै छी, खाइ बखत में आबै छी, आ शासन साथ दे एबे करतै, काम हाँ। काज के करतै? नहीं करबै कोई, हम काम काज नहीं। ओहो काटि के नहीं देतौ कोनो तोहर घर वाली? नहीं देतै तऽ भीड़ भए जाओ। हाँ तऽ भिने भए जाओ ने। भिने भए जाओ। मैया कहने रहे नहीं बनतौ चलतौ तऽ बेल जाय तऽ भिने भए जाओ। हाँ भीड़ भए जाओ। हाँ तऽ भिने भए जाओ, हम जेठ छै तू छोट छै, आ जब बाते न मानै छी, कहै छी भिने भए जेबै तऽ भिने भए जाओ। मगर बात कथी मानबै? सब बात मानिते छियै। कहलियै भौजी के बोलाओ खाना देतै, तऽ अहाँ कहै छियै हेबे नहि करतै, अपने से लए खाउ। भौजी तोरा शासन में हरदम एते घर में रहै छै, खाना देबै तऽ हाँ, तऽ नहि भेलै, छोड़ि दियौ भिने सब। भए जाओ। हाँ, भिने भए जाओ। एतेक धमकी देखाय कोन जरूरी? हाँ, भिने भए आधा जाओ। फाँट तोरो छै, आधा फाँट ए हमरो छौ। आधा फाँट हमरा छेबे करे, फाँट अगर रहतै ने संपत्ति तऽ हमरा जे मन से करबै। बता तू कोन घर लेबही? भैया तू ही जेठ छी, तू ही जेना जेना फाँट करबी ओहिना न कर। हम जा जा कहबै चाचा। हाँ ले कर। ई नहि कहिए तऽ हमरा ई चीज नहि देलक, तू ही जे लेबा से ले। नहि बोल नहि थे कोन कोन हमरा की की देबी, बोल नहि तकर बाद ने हम छियै। देखी बौआ, ई घर जे छै दक्षिणबरिया, हाँ ई तोहर घर भेलो भनसा घर। हाँ ले आ हमर वही सामने के ई घर भेलो, पर्दा लागल हा दक्षिणबरिया, ओ तोहर घर। ले भेलै घर। आ ई घर जे भेलै हमर घर भेलै, हम भनसा घर बनाइयो लेबै। तू छोट छी ने। हेतै भैया, हेतै लिअ। बौआ। हँ भैया। आब दूटा करिया बरद छौ, एकटा हर छै, बुझली ने? एकटा बरद तोहर भेलो, एकटा बरद हमर भऽ गेलै। हर तू ही लए ले, हम बरदे टा लेबै। दूओ नहि, एकेटा बरद लेबै, एकटा बरद आ हर तू ही लए ले। अच्छा ले भेलै तऽ ठीके छै। आब सब कुछ भए गेलै ने फाँट माँट? हँ, खेत आ खेत केना करबह? खेत कोने से लेबही तैं? जहिना देबह तहिना लेबै, कह कोने देबह? खरब कतऽ खेत तोहे ले। हेतै हेतै ले। आ देवधार लह खेत हम लै छियौ। भैया। हँ। खेत तऽ सब पटाइए गेल, ओ गोरहा खेत वाला कथी करबी? मर कथी है जाइ छै दुनू भाई में? कथी हेतै? हाँ। भिन बकरा होइ छियै, कथी हेतै? मर ककर से भिन बकरा है छी? ककर से भिन हेबै? अहाँ सबसे भिन होइ छियै। मर हम कथी कर देलू से? आब नहि चललै बनलै तऽ कथी करबै? आ कथी नहि चललै बनलै, हम कुछ कहि देलियै की? ओकरा भिने हे के मन छै, भिन हे ले दियौ। अहाँ ओकरा क्या कहै छियै? है केना भिन भऽ जेतै? असगरे छै, ओकरा के नीन के खाय लए देतै? ओकर साथी हमही कमेबै सब दिना, अहीं कमेबै? कमेतै ना। भौजी हमरा क्या के नहि खाना देतै, एकदम पूरा शासन के साथ। अगर कर्जा धारने छै हमहूँ तोहर कर्जा नहि धारने छियौ। तऽ के कमा के जिंदगी भरि खियेतौ? अपने असगर करबै, संपत्ति रहतै ना, संपत्ति रहतै तऽ दुनिया बहुत छै। हँ तऽ अलगे भए जो। हँ, अलगे भए जेबै। हँ ठीके छै, भिन्न होइ छै तऽ अहाँके कोन तकलीफ होइए? की कहते बा दुइये भाई, एक तऽ बियाह शादी नहि भेल छै, ओहो में कहै छै भिने भऽ। नहीं नहीं, हम भिन बकरा भए के हम बियाह शादी हम कर लेबो ओने वाला जाके। हँ, आइ कोन लभे के दुनिया छै, जतऽ मन हेतै ततऽ बियाह। ओकर बियाह के टेंशन है के ये? तऽ हेतै नहि, भौ जाइ छै तऽ हेतै नहि। हेतै तऽ विध व्यवहार कर देबै, बियाह करके हेतै, भौ जाइ छै जे हमरा ए, बौआ, ओ बात सब छोड़ू, बाँट फाट करू। हे बौआ, गोर लगै छै, नहि भिनौ ना। अच्छा प्रमोद। हाँ भैया। तऽ बाँस लऽ गोरहा खेत में कोने से लेबी तऽ? कोनो से नहीं लेते, चुप रह कोई भी। क्या के नहीं लेते? अहाँ जा कहबै से हेतै? एकरा मन छै हम भिने रहबै, तऽ अहाँ ओते जिद क्या ला दै छी? अहें कारण या और ओतेक बदमाशी करै यो छै। बौआ, हे गोर लागै छी, भिन नहीं हो ना। नहीं नहीं भौजी, हम जर में नहीं रहब, हम भिने रहबै। दियौ ने सब दिन अहाँ पैसा ओकरा बट खर्चा करै ले। अच्छा बौआ, बड़ बैठ देली तखनी से। से तऽ आइ काल्हि के महिले के जमाना छै, बुझलियै ने? वहे लोग की कहते गाम समाज में, कहते गो दुइये भाई छै, मतार चल गेलै तीरथ में आ दुनू भाई के झगड़ा शुरू भऽ नहीं गेलै। नहीं भौजी, हमरो के आब नहीं मिलै छै। अहाँ चुपचाप रहू, भने भिन्न भए जाइ छै। मैया जाइत के कहबो करलक के बौआ हे नहीं मिलतो तऽ दुनू दुनू गोरा अलग भए जाए, हाँ, हम सब अलगे रहब। बियाह शादी कर देबै तब भिन्न भऽ जेबै बरो। आइ कोन बियाह शादी नहि करे पड़ै छै, अपने करि लै छै खोजि के, नहि बुझै छियै? गोरहा वाला खेत कते करबा? गोरहा वाला खेत जे छै पूभर से हम लेबो, बोर्डिंग वाला। नहीं नहीं, पूभर से हम लेबा। नहीं, पूभर से हम लेबो। ए बोर्डिंग वाला हम लेबा। ओतेक मेहनत करके बोर्डिंग धरसलिया, बोर्डिंग वाला। अच्छा बा, तऽ कान हम लेबै हम लेबै, एक तऽ ओ असगरे छै ने, ओकरा बियाह कर देने छियै अखन, आ ओ छोट छियै तऽ ओकरा जहाँ खुशी छै वहाँ ले लितियै ने कला। आ वएह लेते पाइ कौड़ी छै ने, बेच के उड़ा पुरा देते तऽ की लेबै? हाँ तऽ ओकर संपत्ति रहतै तऽ ओ कथियो करत, तऽ फेर अहाँ गला जाइ छी टांग मारबै ला। लिअ, आब अहाँ हमर परिवार छै कहै छियै तऽ भेड़िया वाली हम अहींके गप राखि देलहुँ। अगर आब अहाँके मन जे वएह के दए दियौ। हम फेरो से कहै छी भिन्न नहि हौ। नहीं नहीं भौजी, हम अलगे रहबै। बौआ, आब तऽ सब कुछ फाड़ि देलियौ ने, कोनो दिक्कत नहि ने आब? भैया। नहि ने कहतै दुनिया के लोग जाब अकर भाई बेईमान छै मनसुखा? भैया, सब चीज तऽ ठीके छौ। हाँ। लेकिन एकटा चीज में हमरा चीज नहीं बुझल। आब और कथी आब भऽ गेल? कथी रहल छै चित नहि बुझलक? एकटा बात कहता कि जगह जमीन घर दुनियादारी सब किछु सजिया में लेने छल ना। हाँ, बड़बड़ दए देलियै ने। बरबर दए देल। मैया के की कहने रहे की कि बौआ तोरो के तकलीफ नहीं करे, कोनो झै झगड़ा नहीं करे, भिने है के तो सब चीज फाट कर ले, लेकिन एकटा चीज में चीज में हमरा चीज नहीं बुझल छ। ओहि चीज में चित नहि बुझल, की रहि गेल कमी? जखन ते जरे में छल तऽ बियाह है तखन ने करला। हाँ, बियाह तखनिये करलियै, की हाँ बात? तऽ बियाह तखन ते करल तऽ ओ सजिया छियै, हमरा भौजियो में आधा फाट चाही। आय यौ, तोरा बजे तऽ एको रत्ती शरम नहि होइ छै? घरवाली कहीं फाट है दुनिया में कतौ? शरम कथी के, शरम कथी के? तोरे बौरिया सिंदूर देलियै हाँ? हमरा घरवाली भए गेलो। तऽ ओ तऽ सझिया में ने लेने छलही कि अलग भीड़ भए गेलही? सजिया में लेने छलियै, तोरा बहुरिया फाट दए दियौ। मर सझिया ऐ एहन शब्द बजबे अखनी तऽ मन ठीक भए जेतै, से बात बुझले? ई बात नहीं हेतै, हमरा फाट चाही तऽ चाही। हमर घरवाली में? हाँ, घरवालियों फाट चाही। कियाक तोरा घरवाली में के दुनिया दुनिया में फाट देलकै रे? रो तोरी में ए यौ बौआ। जगह जमीन छलै अरे अहाँ सझिया चुप में रहू। अहें कारण तू कहै छै हमरा फाट चाही। हैं जगह जमीन में फाट घर हेतै। वाली हमर आ तू कहै छी नहि भेटतौ ना ना फाट। हमरा फाट चाही नहि घरवाली में फाट नहि भेटतौ नहीं चलू हेतै नहीं हेतै तऽ सब किछु बंद ये। ई घरवाली हमर छै चलू ये ना ई घरवाली हमर छियै ई घरवाली हमर छै ई घरवाली हमर छियै भैया हमर घरवाली छै नहीं, हमर छियै। ई हमर घरवाली छै ई हमर घरवाली छियै भैया तू जा कभी चाहते तू जा कभी चाहते। हमर घरवाली हमर घरवाली मार उठे हमर चलू ये कभी कथी के झगड़ा होइ छै? पंच हैं? नमस्कार नमस्कार अनेर भऽ गेलै यौ हजूर की अनेर भऽ अनहेर भेलै कहून तब ने बुझबै देखियौ हम दुओ भाई छियै मम्मी हमर चारू तीरथ चढ़ि गेलै कहलकै बौआ जाबे निमहतो ताबे निमहतो आ नहि निमहतो तऽ अपन सुपत फाँटि बाँटि लिहे जतेक बापके सम्पत्ति छलै सब कुछ आधा आधी फाँटि देलियै आब कहू ई घरवाली हमर छी तऽ कहै छै सजिएमे बियाह भेलो तऽ हमरो घरवाली छी यौ पंच महाराज यौ हजूर हाँ कहल जाउ ने सब कुछ कहलकै मम्मी जे नहि निमहतो दुओ भाई में फाँटि लिह सब धन संपत्ति फाँटि देले ये हमर घरवाली में ई छोड़बा के जे हमरा आधा चाही आइ तक घरवाली कहियो फाँट भेलै हे हजूर भेलै यौ पंच अहाँ महाराज फैसला करि अहीं दियौ। एकटा बात कहू तऽ जब बाप माता के संपत्ति में फाट रहै छै तऽ भौजी में किया ने फाट हेतै हेतै भौजी में फाँट कहियो घरवाली में किया फाँट नहि हेतै यौ पंच महाराज नहि हमर और गप किया नहि हेतै यौ और रह न पागल छौ ओकर किया बात नहि नहि हेतै से? हेतै ई बात कहियो हजूर हे तऽ किया नहि हेतै किया नहि सुपथ फैसला कर यौ दो पंच महाराज और किया रह नहि न हेतै? पहिने गप हमर सुने सुनू दे ना गप दूध सुने के दूध पहिने पानि के नहीं, पानि फैसला हमरा कर दियौ दूध के दूध या पानि के पानि दस्ती न अहाँ करू तऽ के गाम के प्रमुख आदमी छै हजूर हे गोर लगै छी सुपर फैसला धन गेल तऽ गेल घर वाली ने हमर पार भए जाय ठीके छै एकटा बात सुन तोर के हाँ कहू एकटा बात अहाँ सब घरे बाले के झगड़ा छै ने हाँ हजूर ककर हाँ, फाड़त पंच जेतै से हाँ पंच महाराज आनंद करू ने यहाँ सबके हम एकटा सुझाव दै छियै हाँ, कहू। यहाँ सब सुझाव मानबै तऽ यहाँ सबके बढ़िआँ रहतै ककर घर पाल हेतै सोह सब यहाँ निर्णय भऽ जेतै मानबै हाँ, कि नहि हमर गप? मानबै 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 पंच मानबै? महाराज मानबै तऽ आनंद करू जे कनिया छै ने हाँ पंच महाराज ओ कनिया दू दिन लेल हमर जिम्मामे दऽ दियौ आ ताहिके बाद यहाँ सब दुनू भाई फैसला करि लियौ मिलानी करि लियौ जे ककरमे जेतै कनिया बुझलियै ने ताब तक दू दिनके लेल ओ घरवालीके हमर संगे पठा दियौ पंच साहब कनिया तब तक अहाँ लगल रहते जी पंच साहब ठीके कहि रहल छै यदि घरमे रहते छोड़ा लड़ाइ उठा लेते हाँ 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 कनियो के जी जान में पड़ि जेते हाँ, जी। अपने ठीके सोचलिए हाँ। हजूर नहीं कोनो आ बात जब मिलान भऽ जायत ने दू गोरा के हाँ तब यहाँ कहि देबै हमरा हम यहाँ कनिया के दुनू गोरा में जकर फाट पर ओकरा में जिम्मा लगा देब सोचे के टाइम दै छियै हाँ, जी ठीक छै ने हाँ हाँ ठीक छै आब ठीक छै ने हजूर दुनू गोरा के हमर गप मंजूर अछि ने हजूर अहाँ अपने- समाज के निर्णय करता छियै अपने जे करि देबै अहाँ सब ओ मंजूरे छै जी तऽ ठीके छै हम अखन कन्याके लए कऽ चलै छियै जब यहाँके मिलान भऽ जायत ने तऽ हम यहाँ कन्या छोड़ि देब ई तऽ अहाँ नीके उपाय सोचलियै है कन्या यदि एहि घरमे रहतै तऽ भए सकै छौड़ा नहि लए के भागि जाय एहि दुआरे हजूर अपने नीके करलियै हँ हेतै हम लऽ जाइ छियै हेतै ने हेतै पंच महाराज हेतै लिअ ले चलू हमर संगे नहीं हम नहीं जेबै हम अपन हमरा अपने घर में रहबै लिअ यो हम चलू, नहीं चलू। जाब हम ये भिड़िया वाली हमर सुनू ने पंच महाराज जा कहिए वएह करू बुझलियै ने जाउ नीके उपाय सोचने छै नहि कोनो बात है यो बौआ हम बिहाने एबै ने हम नहीं जेबै भौजी जाउ ने हम आइए तुरंत से साँझे चलि आबै छी अहाँ चिन्ता करे करै छी ओकरा क्या जाउ ने। पूछै छियै हम आबै छियै ने साँझे के तुरंते आबै छियै ने अहाँ लगल हम अहाँके आनि लेबै ने अहाँ अपन जाउ आ हम पछाड़ ले आबै छी एके मिनट में दुनू भाई हमरो फैसला कर लेबै जाउ ने अहाँ ले जाउ चलू चलू, चलू चलू, चलू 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 आबू नहीं नहीं ले चलू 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 यहू मौगी के सएह मन छै हमरा लगैया हे हे पंच महाराज प्रमोद हाँ भैया आब नीक लगै छौ ने हो जाइ रहै छलै तऽ घरमे खाना पीना दोसर साँझ बाती घरके लक्ष्मीए पार भेल आब तऽ खूब नीक लगै छै ने घरके इज्जत बाहर चलि गेलौ तऽ हमरा की नीक लगतै तोरा नीक लगै छ ने भौजी रहै छल एह बाप रे ए बिरिया वाली कहिते मात्र तुरंत अगाड़ी में भात आनि दै छल आब चलि गेल तऽ खाना सुथनी आ तोरा दै छल ने खाना पका के कम मानै छल तोरा हमर घरवाली भिड़िया वाली से तऽ मानै छलै भौजी बहुत मानै छलै आब गाम समाजमे हमे ते मुँह देखाय लागि रहली सारी दुनियाके लोग की कहतै माय गेलै तीरथ आ दुओ भाई लड़ाइ झगड़ करि लेलकै बोहरियोमे फाँटी चाक करिके पंचके जिम्मा छै घरवाली कोइ नीक कहतो बौआ रे से तऽ भैया नीक नहि कहतै आब की करबी तखनो आवेशमे चलि एलियै गलती तऽ हमरे छै भैया आँय? आब की करबह एना कर ने हे झगड़ा बेसी दूर नहि गेल छै आ कोनो पंचे लगमे छै की आ बेसी नहि बुझने छै एना कर आब हम तखनो आब रिसायल छलियै, कहि देलियै चलऽ दुनू भाय मिलके भौजीके आनि लेबै। हाँ बौआ, तोरा तेहन बियाह करे पड़तै, तेहन घरवाली तोरा चाही, ओहन खोजि के तोरा बियाह शादी कर देबो। हाँ भैया, आब भीन बकरा नहीं लेकिन भौजा है छै my दाखिल, बुझलह ने, चलल आबै लए। आब घर के इज्जत बाहर चलि गेल छै। चल भौजियो हेतै आशा पर, आब ओहो खेने पीने हेतै भिड़िया वाली के भूखले एकादशी करने छै। पंजी प्रणाम। नमस्कार यो नेताजी। नमस्कार नमस्कार नमस्कार। ठीक है साहब, बैठू बैठू, की बात छै? धन्यवाद छै अपने हजूर के। हम सब दो भाई विचार करके चलि एलियै, बुझलियै ना। ओ अमहर है हमर भिड़िया वाली, आब दऽ दियौ, हमरो को फैसला भऽ गेलै, लए जेबै हम अपन परिवार के। खाना पीना सब घर में बंद है। पंजी जी। अहाँ तऽ हमर दुनू भाई के लेल भगवान बनि के एलियै। अहाँ नहि एतियै तऽ हमरा दुनू भाई में कटाकटी भऽ जैतियै। बाप रे, एक भाई में की हेतियै नहि थाहे नहि छै। के भोगतियै ई धन संपत्ति? हे? धन्यवाद छै जे अपने हमर घर के स्थिर कर देलियै। ठीक पंजी छै, आब सलाह भऽ गेल ने दुनू भाई के? हाँ पंजी, सलाह भऽ गेलै। एना करू ने, हाँ। हमर भौजी के बोला दियौ। अच्छा ठीके छै, बोला दै छै। हमे भिड़िया वाली, यौ भिड़िया वाली, कने नंबर आबू ने, देखिन के सब आयल छै। मर भिड़िया वाली, मर हमरा देख के भोग किया लेलियै अहाँ? यौ कोन भिड़िया वाली अहाँ कहै छी? ओ तऽ हमर भिड़िया वाली आब भऽ गेलै। आब आब अहाँ सब तऽ भौजी है। अहाँके भिड़िया वाली भऽ गेलै? मर अहाँ कोना बजै छियै पंच साहब? नहीं है विश्वास तऽ पूछू ने ओकर हुनके से। पूछबै कि अहाँ से अमानत के रूप में राखे के लेल लेलियै तऽ अहाँके घरवाली कोना भऽ गेल? देखियौ बात की भेलै यहाँ। बियाह करलियै हमे घरवाली अहाँके। यौ पंच साहब, हमर बात पहिने सुनू। दुनू भाई में तऽ यहाँ सब कट्टा कट लड़ाइ रहै छल। हम गेली वैसना अपन लगे आनलू, एकटा हम प्रस्ताव राखलियै। यहाँ सब रोज दू गोटाके झगड़ामे अनंग करू ने, यहाँ हमर से बियाह कऽ लिअ। ओ मानि गेल, हम बियाह कर लेलहुँ ओकर से। मर ओ मानि गेल? हाँ तऽ पूछू ने एकदम अपने से। मर भैया। आँय बौआ, मर ई की भए गेलै? जएह करतै सएह नहि ने हेतै, पूछे लए पड़तै ने। देखियौ तऽ। हम पूछि लिअ, अपने से पूछू। भैया, एक बेर पूछू तऽ। आइए भिड़िया वाली, चलबै नहि घर? मर दोसर बियाह करलियै पंच से, अहाँ इसे कहि रहल अछि? ठीके कहैया, अहाँ सबके दुनू भाई के झगड़ा देख देख के हमर दिमाग खराब भए गेल छलै। हमहूँ सोचलियै ई दुनू भाई के घरवाली बन के रहे से बढ़िया तऽ हम कर लेली बियाह। नीक करलियै, नीक भेलो ने प्रमोद? लड़ाई उठा के तऽ ठीक भेलो ने यार? नीक कथी हेतौ, ई तऽ सब किछु खतम भए गेल। बौआ, घर के लक्ष्मी पार भऽ गेल। चल भैया चल। हो वैसना नहि कान जा, ऐसना से ओने वर कानी। अरे भैया चल। मीडिया वाली, नीक भेल ने? जाओ ना जाओ। अब कोरती दया नहीं लगैया? नहीं लगले, जाओ। चल भैया, दोसरे बियाह कर देबो। दोसर बियाह के दिल करबैया, बियाह कर कर पंच के जिमा लगे ने बुढ़वे बहुरिया के। रहे त मन ने भावे, नहीं रहे त मन पछतावे। चलू।